लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। चौड़चन कहिया अइ से बतबै छी। 30 अगस्तके चौड़चन अइ, मंगलके दिन पड़ैए। 30 अगस्त मंगलके दिन पड़ैए। कुशी अमावस्या जे हैत से 27 तारीखके हैत आओर मंगलके दिन पड़ैए चौड़चनके, आ ओही दिन तीजो पड़ैए। दोसर दिन तीज नहि छै। 2 बजे 3 बजे तक लए तीज छै मंगलके। 3 बजेके बाद चौठ चढ़ि जेतै। तृतीया जे छै से 3 बजे तक छै चौड़चनेके दिन। ओही दिन पूजा हेतनि तीजके, आओर ओही दिन फिर गणेश चौठ चढ़ि जेतनि। तऽ ओ गणेश चौठ तऽ रातिमे होइ छै, साँझमे, आ तृतीया तीज जे छै से 3 बजे तक 4 बजे तक पूजा पाठ चलतै, तकर बाद चौठ चढ़ि जेतै। तऽ तीजो ओही दिन अइ आ चौड़चनो ओही दिन अइ। गणेश पूजा जे होइए, गणेश चौठ, से ओही दिन अइ। तऽ अपने सबके चौड़चनके बारेमे आ तीजके बारेमे बता देलहुँ हँ। कुशी अमावस्या 27 तारीखके, जाहि दिन कुश उखड़तै ताहि दिन 27 तारीखके अइ। चौड़चनके बता देलहुँ, 30 अगस्त मंगलके दिन पड़ैए। तीजो ओही दिन पड़ैए, 30 अगस्त मंगलके दिन 3 बजे तक लए तीज पड़ैए। 3 बजेसँ 4 बजे तक अहाँ पूजा कऽ सकै छी, तकर बाद चौठ चढ़ि जायत। तऽ अपने सबके चौड़चनके बारेमे बतेलहुँ हँ जे कोन दिन पड़ैए। एहि वीडियोमे एतबा ही अइ। नीक लागत अपने सब चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।